म पसल आएको छु कि म आज मेरो बुढासँग मैथिलीमा कुरा गर्छु फर्स्ट टाइम। यहाँ हेर्नु हाम्रो पसल, तपाईँहरू पनि आउनु। यहाँ हाम्रो बोर्ड लागेको छ, वार्डको अगाडि छ। अब म पसलमा जाँदैछु, मेरो बुढालाई थाहा छैन कि म ब्लग बनाउँदैछु भनेर। यौ के करै छियै? कपड़ा मिलाबै छियै। कते काम करै छियै? ई कथी कपड़ा यौ? लेदर के जैकेट छियै, 5000 के जैकेट छियै, हम 3200 में बेचबे। कोई बोलता है रे? नहीं यो, कोई नहीं बोलत, बेचू बेचू। बियाह करवा का? तब आर केना है? हमर मैथिली केना लागल अहाँ सबके? जेना भात खा लै छै आ पानि पीबे नहि करै छै ने, तऽ केना लागै छै? ओहिने लागल। देखू अहाँ सब कहू, हमर बिल्ला करे ये। अहाँ सब कहू, अहाँ आरके केना लागल गरा हमर लागल, मैथिली? गरा। मैथिली एकदम मस्त, बवाल, बिंदास। बियाह करबा का? केकरा जोड़े बियाह हमरा कर ले? रे। कुन पेनको? म बोल्छु, ए ए, म बोल्छु। आउनु न त, कस्टमर आएको छ। हेर्नु, यसले भन्दैछ म बोल्छु, म बोल्छु, मलाई बोल्न पनि दिँदैन। यो पेन्टको हेर, पेन्ट पेन्ट नि एकदम ब्रान्डेड छ, बुझ्यौ? ब्रान्डेड नयाँ ना। पहिला सुन न, नयाँ डिजाइन। यो मेरो ए, भ्लगमा थोरै तिमी यहाँ पेन्ट किन्न आएको छौ। यो ब्रान्डेड पेन्ट हो, बुझ्यौ? यहाँ आएर यसमा यसको हेर, यहाँ चेन छ यहाँ फोन। ए, लुगा धुनु छ उसकोतिर भन्नु न, यसको लुगा धुनु। हेर्नु, यो कस्टमरसँग कसरी डिल गर्छ यहाँ हेर्नु। देखू अहाँ सब भी देखू। ए, नयाँ डिजाइनको पेन्ट हो। हेर्नु, कस्टमर भगाइदिँदैछ, मेरो कस्टमर भगाइदिँदैछ यो। बुझ्यौ? कस्टमर भगा देलक अहाँके विकास जी, अहाँ सबके विकास जी। एकरा देखू, कस्टमर भगा के गेल। 500 मा खोज्दै थियो यार। को पाँच? 500 मा जिन्स आउँछ। एते न, क्या नहीं एते? जिन्स। जीन्स। हटिया हटिया आर्टी फैंसी कलेक्शन में त नहीं आबै छै, आबै ले चीप एंड बेस्ट में त आबै छै कपड़ा, लेकिन पूरे 500 टका में जींस त नहीं। कति? 1200 है, मिलाइदेऊ न। हेर्नु, देखू, एकरा देखू केना डील करैया। ल, लास्ट लास्ट 1300 गरिदेऊ, म तिमीलाई तिमीलाई मात्र दिइहाल्छु ल। हो। लास्ट 1300 भन्दा पनि कस्टमर जाँदै हुनुहुन्छ, अब फेरि आउनुहुन्छ। 1300 में दए रहल छियै। तैयो नहि आबि रहल छै। आब की कहबै, 500 में जींस अहाँ आबै सब छै। आउ यौ, जल्दी जल्दी हमरा आरके पसलमे हमरा लेदर के मैथिली जैकेट की कह देलिए 5000 के, 3200 में बेचबे तो कोई बोलता है रे? जींसो कहै छै, कोई बोलता है रे? कही ने फिर। नहीं बोलते, कोई नहीं बोलते। एगो बात कहै छी हम अहाँ आरके, हमर पति बहुते बहुते मतलब होए ने अलसी, बहुते अलसी है। देखू, दोकान में रहे, लेकिन ई बौआ के देखू तऽ नंगटे राखल है। बेचारा लाज लाग दे वाला है इसलिए। नंगटे राखल है न, एकरा पेंट लगाल है। ओकरा देखू, एतऽ देखाबै छियै, रुकू। दोकान के हालत की करने है, एतऽ देखू। एकरा न तऽ भेज देने है, पेंट खाली देने है, बेचतो नहीं है। वायरल कर रहल छै। अपने लगा ले पेंट, भेस, लेदर के जैकेट, आर एकरा आर के कुछ नहीं है। बेचारा आर के एकरा लाज लागे छै, ओना नहि, ओना नहि बोले कहै छै बौआ। लेदर हमर के जैकेट जैकेट लगैबे? लेदर के जैकेट लगा हमर ले। जैकेट लगैबे? लाज लागे है एकरा, लाज अपने फेंक ले। लगा दू ना एकरा कुछ, भेस उस कुछ लगा दी। देखो, अब आज ब्लॉग डाल लिए हम, मतलब वीडियो में कहलिए कि लगा दू। आज 2-3 दिन से कहै छै नहीं लगावे, आइ देखू आप लगावे। एकरा देखू तऽ कुर्ता लगावे एकरा। बेचारा आज कुर्ता लगेते, आ फेर काल्हि नहीं डालते की कथी पता नहीं है। आर एकरा पैंट कहिया लगेबे यौ? नहि सुनै छियै। ए, यो बोल्छु। आब देखू अहाँ सब, तखनी से नेंगटे राखल छलै, एगो मतलब कुर्तो नहि लागल छलै, अखनी देखू एकरा चश्मा लगावे। हमर दुकान चश्मा के डम्मी के चश्मा लगेबे तऽ कोई बोलता है रे? नहीं हो, नहीं, कोई नहीं बोलत, लेकिन चश्मा नहीं दिखाई दे। नहीं दिखाई दे है? उजरा चश्मा छै कि करिया लगाओ? करिया लगाबू करिया। काला चश्मा नहीं खे, नहीं भेट रहल बा। के गर्दै हुनुहुन्छ फेरि? क्या? तोरा याद में जान वाह। जियै छियोगे, हो बा। चिलम में भर के गांजा हम पियै छियोगे। गाना सुनलिए? अहाँ सब भी सुनू गाना, एकर गाना सुनू गाना। गाना गाना बजा।